तोहर ई हासा देखला के बाद ना बहुत बेटी वाला झूठ बाज के बेटी के बियाह करना बंद कर देते। अरे बाप रे, कते गो अंगना छै ने। हमरा घर पर छोट गो अंगना रहे तऽ बहारि लै छै। ए यार घुस की नंगरी, 7 दिन घर अंगना बाहर तो रभी की बाप माय के फोनो करबी? आय लोभ द के त बियाह क लेलको कि मेहमान हमर नेंगरी बेटी से बियाह करू त नौकरी देब, सरकारी जॉब देब, पुलिस में चाहे दरोगा में हम भर्ती करा देब। लेकिन अखन तक नहीं केलको। हम बैठल रहू निठल्ला, ओकरा चलते हम एधवा से मैट्रिक केली, एन आई ओ एस से हम इंटर केली आ कहली कि हम पास भऽ सप्लीमेंट्री से कहली बी ए करी। आँय? कहलिए बाबूके तऽ कहलकै बाबू कि जे सीटे नहि खाली छै। पहिले कहै वैकेंसिए नहि निकललै, तब कहलकै सीटे भरि गेलै पूरा। ओकर नहीं तालमेल कर, ओकर खेला नहीं कर, आ डाँरि पात नहीं धर। सीट कहीं नहीं खाली रह, लोग पैरवी पर रहे तऽ कतऽ से कतऽ लगा दे, जॉब लगा दे कोनो ने कोनो बेचारा विभाग छै में। मंगला। हाँ? देखै छै आ ई कोना नेंगरी बताइ टेंगरी छियै कपार में तू हमरा साइड देलको, जिंदगी भर के गला में ढोल हम पीटत छै। बाप रे बाप, कते ई नेंगरी लक्ष्मीनिया के दर्शन करऽ में तू लागल। हम दर्शन करे में लागल छी। हम तऽ एकरा से कहै छियै कि बाप जे तोर ठकि के बियाह केलको, हमरा कहलकै जे सरकारी जॉब हम दिया देब, जे हमरा बेटी से बियाह कऽ लिअ, उधार कऽ दिअ। तऽ बियाह तऽ कऽ लेलियै, उधार कऽ देल, लेकिन हमरा नौकरी अखन तक दिएला रे? हम तऽ जनितियै तऽ नौकरी हम नौकरियो के लात मारि दितियै रे। सोझ बेटा छै तऽ कतौ कमेबे करबही। आँ, हमरा बेटा नौकरी नहीं चाहिए, हमरा सुंदर पुतोह ने कम से कम नांगर तऽ नहीं रहितियै। अब बियाह जे कऽ के आनलही तऽ परिच के गाड़ी में से उतारलियै तऽ हमरा भेल कुलीन घर के छी, खानदानी घर के छी, धन लिभैले छी। आँ, घोघ कहै छी जे अथी कहले तऽ चन्दे छी। हमरा की बुझल रहे कि नेंगरी छै तऽ एकरा में जे मातारी भौजाई सिखा के आबे देने रहौ कि गाड़ी में से उतारी है तो तू कहै छी जे बकरी पठरू जकाँ अथी लीप जाइए। हाँ, गुड़ कहते जाइए जे पता नहीं चले ओकरा नांगर छै कि सोच छै। तो एते बड़का हमरा आँख में बालू झोंकल कहू तोहर बाप महतारी देखिए, नीक नहीं होतो बेटवा डाही के। तोहर भाई बा मर जाता, महतारी देतो सुसना देह में भ गेल छै उ करिया किया के। एकरा कुछ नीक गाय नहीं से की होतो। होतो? बुझले? एकरा कई बार के नेंगरी फोन कर। बेटी हमरा बेटा के नसीब में बांधा देलक। हमरा भाई के नहि गाड़ि दियौ माय। न भोय के नहीं गाड़ी, भोय के पक्का सकल। टांग तोड़ देबै, एगो टांग टूटल, एगो टांग टूटल छै, तोड़ दही। करकरा देबै, सीधा तोड़ देबै हम। दोनों तोड़ देबै, लोक रे बैसाखी पर घुस के तोड़। एकरा तऽ पहिने देखबे करबै, लेकिन आउ से पहिने देखबै ओहि अगुआ के, जकरा आँख में बट्टम रहै, जक्का दिनकर दीनानाथ। हे दिनकर दीनानाथ, हमरा गोरका बेटा के ई नेंगरी बह जेना करवा देलको अगुआ बाप तुहार, तेने ओकरा सोच का सोच का सोच का ओकरा बेटा के चूल्ही में लगा दिया। ओकरा जाय जलमल के की करियो, हेने नेंगरी की लोथी से करा दिया हो, हमरा के नांगर से करल को कोढ़ी माकुर से करा दिया। ओकरा जाय जलमल के बिया ओए अगुआ के ठनका खस पड़े, ओए अगुआ के ऊपर का चीज महारानी के डोला में उचल जाए दोगरा। एको बेर कहै है गाले माले जीत, एको बेर कहै है। दोसर रहते तऽ भागि जैते, एते मारे पीटे छै, भागि जैते घर छोड़ के। रे घर से दिल्ली निकले बम्बे है। कमा लिए, हमरा नौकरी नहीं चाहिए। ई नेंगरी के हमरा नजर के दूर कर, हमरा नजर से ई नेंगरी के दूर हमरा कर। नजर से तू दूर कर, एकरा अगुआ के बजा के लागना में बाप रे बुढ़वा बाप, के ए नहीं ना रहते भार अंगना खेले, भार अंगना जे करे चपट करे चपट के हम चाल नेंगरी के। लोग कहै छै सुत के उठै छै लोग तऽ राम राम कहने रहै छै, राम राम सीताराम करै छै, आ लोथ लांगा रखल हम अहाँके मुँह नहि देखै छै जे दिन खराब हो जाइ छै। आ ई नेंगरी हर दिन हमरा रहिए दर्शन करबै, हर दिन दोसरो टांग तोड़ के तोरा हम बैलगाड़ी कऽ के बैसा के तोरा नहिरा पठा देबौ। बेटा तू एकरा देख, हम ओहि हम अगुआ के चूल्ही पर लगा के अबै तो छी, अगुआ के ओकरा पकड़ि के ला। के खा के अबै छी, ओकरा सात पुरखा के मुँह में हक के अबै छी। तू देख कहि दै छौ, देख एते मारि खाइ छै, बात समझैके कोशिश कर। आँय, हम अगर नहि कमाइ खटाइ छी तऽ तोरा नहि दुख होतौ? हम की करिए, हम बहुत कहलिए हम अपना बाबूके, हम नहीं चाहे छियै कि जे हमर से नौकरी करे कतौ। तऽ फेर झूठ बोल के कैला बियाह करेलको? कैला कहलको कि हम सरकारी नौकरी दिया मेहमान हमें बेटी से बियाह कऽ लिया? देखियौ, एहिमे हमर कोन गलती छै? हम तऽ नहि किछु कहलियै अहाँ सबके, आ ना ही हम अहाँ सबके सेवा तऽ मे तोर कमी बाप जे करै गलती छी। केलको तऽ ओकर सजा तू भोगैत रहल छी ना। हम तऽ बाप के फोन करा कहीं लऽ जेतौ। अहाँ सब किया नहि हमरा बाबूके कहै छी हम किया कहबो पिटै छियै हमर बात मानतो तू कभी तो तोर ज्यादे बात मानतो एहि दुआरे कि तू ओकर जय जनमल छीही तोरा पर विश्वास करतो हमरा पर नहीं विश्वास करते तू फोन कर आ फोन करके बाप के कहिया नहीं तो लऽ जेतौ या तो नौकरी दो आ नहीं तो कही हमरा लऽ जेतौ नहीं तो हम नहीं टेक्निक के नहीं रखे वाला छियौ जे सोच ले। छुछुरी हाँ कनिया के कोनो चीज के कमी नहीं हुआ दी हा कोनो चीज के नहीं हुआ दी। हॉर्लिक्स तॉर्लिक्स सब। हिनके ओतऽ जाइ छलियै ने की बात? हिनके ओतऽ हैं? आरती उतारला ए की भेल हा अहाँ के ना भर गांव के धूपदानी मांग के आनले छियै भर गांव के हिनका आरती उतारबनि ए रौ बा बिना क्या कोनो बोल बात रहे हैं क्या बोल रहे हैं इतना ए इतना अंग्रेजी ऐसे ऐसे भाषण नहीं चलै छै हाँ, खुद एतऽ के बोल रहे मिथिलांचल हैं में आ ज्यादा आ इहो नहीं बुझिए कि पढ़ल लिखल नहीं रहै छै हम अपने कहै छी हिस्ट्री ऑनर्स करै छी एक लाख धऽ देबौ ने तऽ पाँच गो छुल छुल ए, चलेबै बाप कथी ला हमरा बेटा के की बुझै छै रे आएगा हाँ? बाप के सामने फटा फटा बजने छै है तो तऽ बस पैसा है तो नहीं बोलेंगे हाँ? बाप के सामने फटा फटा नहीं बजने मुंह में मुँह देबो हाँ है हाँ, कथी ला बाप। मुंह में मुतबी की हाँ? बात छौ है बहुत पता तोरा दुनिया के लोग नहीं भेटलो हमर बेटा चिकन रहे तो ओकरा तू नेंगरी से बियाह करा देले वाह रे वाह अच्छा है अच्छा है अच्छा है। अच्छा रे नीक नहीं होतो रे रे महारानी का डोला में चल जाबे है। चल जा बाबू ताने खुरी कथी एक आ दिन जेतै, कर दिन है? रात आई बाबू ना के धिया पुता नहीं होय पछाती मौगी भाग जाए सब बबरी वाला के लगे चल साला से जाए नहीं होता है। प्याज वाला के साथे भाग जाए देखिए साला हमर से नहीं शराब होता छौ है। हमर शराब छौ तोरा से किछो नहीं नहीं होगा, होतौ। किछो नहीं। तोरा बहु के एकटा मुसरियो नहीं होतो रे बहुत अरे, होता। देखिए, नहीं रे तोरा बाप भी हेतै। लायकी होता। अगे सुन गए। पोता भी लायकी होता। ए। हमरा बेटा के लीलो कर कर तोहर ई मुड़ी मोचराब तो अगे बाप। हमर पुतोह के जन्मासुत हुआ वाला छै आह। बुझलियै कौआ सारा पुन रे बेल बाप, नहीं मारे पड़ोसिया के होता रे। रे पड़ोसिया के हेता। कोना ई बौना के। पड़ोसिया के कोना ई बौना के। लकी नीक नहीं होतौ तोरा। अगे भेलो तोरा नीक कथी नहीं होतौ। निकले तू नेगरी से करा देले तकरा बाद करे जामे मुक्का मार देल जे कहलक कि हमरा बेटा के सरकारी नौकरी देत से नहीं देलक उ करियकबा हमरा गोरका बेटा के सरकारी नौकरी नेंगरी के जार के राखो देबो देखिए हमरा बेटा के नौकरी नहीं देबे त राखो देबो बहुत पोता ऐ नौकरी कतौ फेकल छै आय जे तुरंते भेट ना जेतै त सोझ लड़का कतौ फेकल नहीं छै जे नेंगरी आ बौक बता के तू लगा देबी ऐ, ले तऽ बहू के बता आ नेंगरी तू अपने मन से करही नौकरी त दिया पड़तै ओकरा हाँ, तऽ अगर सरकार ले छै त नौकरी दिया पड़तै ना त नेंगरी के कुटी कुटी काट ए कुटी कुटी ओकरा काटि आंगन के भसका कुटी नहीं देलियै कुटी कबूतर काटि रखी। देथिन हैं? तो देख लिया बुढ़बा कते लक्ष्मी देलियै हसे नहि देखै ओ छह लक्ष्मी हैं? ए, की की लोग के नहीं भेटे तू अपना बौना बेटा के ते ले ले हा तो हम पाँच हाथ के नहीं ले हमर बेटा तो पाँच हाथ के हिया देखा मैं सुंदर या सुंदर से नहीं होता है। पेनी हाँ। छपरी के सुंदर से पेनी क्या होता है? बौना डेढ़ बितना ई तो लोग बौना किया डेढ़ किया? बितना। भोग नहीं हाँ। होता पछाती लोभ मौगी। केलकै भोग नौकरी। नहीं होता किया किया पछाती नौकरी मौगी। के? पछाती मौगी भोग नहीं होता लाला से देखिए नहीं होता। देखिए भोग नहीं होता कोबरा में रार होता ए। टरक में चपा पड़ जाबे रे टरक में चपा पड़ दोसरा जाबे कहै छै, चल हम बाबा, टरक में चपा पड़ि चल जाइ जाबे छै। दिन का नार दिन रात के डोला में हमरा बेटा के साथ गद्दारी कले है ना तोरा हम देख लेबो बुढ़ा देख वाह वाह बाप रे बा रे रे छुरछुरी हाँ आब जे ककरो बियाह करेबै हाँ। तऽ कागज पर पहिने लिखा लेबै लिखा पढ़ी के साथ हाँ लिखा पढ़ी के साथ ए कही तऽ कते गारि पढ़लक हँ हाँ एकरा नीक नहि हेतै चल हाँ एहिना डिरिया दे जाइ छै कतऽ चलि गेलै ई छोड़ा बड़ी देर भऽ गेलै देखला कतऽ गेलै नहि गेलै चाची की बौआ ठीक छी हाँ ठीक छी अहाँ ठीक छी हँ हमहूँ ठीक छी कहाँ कतऽ रहै छी कतऽ रहब बौआ अपना काम काज से फुर्सत नहि रहै छै बुझलियै कनि देखियौ ने हमर बौआ चलि गेलै हन ओहि मंदिर पर तऽ कहलियै हन जे जाकऽ देखै छियै बुझलियै ओकरे जाइ छियै देखै लए अहाँ कतऽ जाइ छी से कहू हमहूँ घरे जाइ छली कतऽ जायब ओ हम घर तऽ कहै छी दिन राति टेंशन से हमरा माथा दर्द करे है किया कथी के अहाँ टेंशन तऽ जानबे करै छी कि हमर बहू नेगरी है हँ ई तऽ बुझै हमर छियै। ससुर बियाह केलकै तय केलकै कहलकै मेहमान एना बात हमर बेटी से बियाह करू तऽ सरकारी नौकरी दियाब आ से देखियौ 2 साल बियाह के भऽ गेलै अखन तक ने नौकरी दिएलकै ने कुछो दिएलकै आ नेगरी के लऽ के हम पड़ल छियै ने काम ने धंधा करै छी निठल्ला रहै छी अरे तऽ उ जे अहाँके नहि देलथि तऽ अहाँ अपन काम धंधा करू ने अपन बिजनेसे करू दिल्लीए बम्बई चलि जाउ कोनो काम करब न से पहिले कहू। अपन बिजनेस किया करिए, आँय? अपन धंधा किया करिए? किया? जब वो हमर ससुर हमरा कहलकै कि मेहमान हमर बेटी से शादी करबे तऽ सरकारी नौकरी हम दियाब, तब किया फेर करबे अपन बिजनेस? देखियौ तब उ जे अहाँके नहि देलै तऽ अनका भरोसे तऽ नहि रहब से केना नहि रहबै? आँय? नहि होतै तऽ छोड़ि देबै ओकर बेटी के, नेंगरी के भेज देबै, कभी दोसर सएह कऽ देतै अपन। देखियौ, एना हमहूँ नहि दोसर होइ छै। बहु कऽ लेब। केना दोसर बहु कऽ लेबै? आइयो ककरो इज्जत छै ने से एक तऽ पहिले जान कहू। के जपान आँय? अपना पर लऽ एलियै, पता है नहि कोनो काम, खाली अंगना घुसे घुसे के नेंगरा है, अंगना घुसे घुसे के बारे, ओहिके बाद कोनो काम धंधा तऽ होइ नहि है। तऽ ओकरा जएह कयल हेतै अहाँके कोनो पता नहि रहए, से बात तऽ नहि छै जे तऽ ओ उहे एहन नहि बात छै, ने से पता पहिले तऽ कहू। रहै, हम तऽ नौकरी के लालच पर ने बियाह कऽ लेलियै, लेकिन जब नौकरी नहि देतै तऽ ओकरा की करबै? तऽ सिन्दूर तऽ बार बार नहि लोकके पड़ै छै, सिन्दूर तऽ एके बेर पड़ै छै। अहूँके जकरासँ जुड़बन्धन भऽ गेल हुनकासँ भऽ गेल, तऽ आब अहाँ की करबै? हुनका राखऽ पड़त, बुझलियै? नहि नौकरी ओ देलथि तऽ की करबै? अपन काम करू, अपन बुद्धि बुद्धि खोलू, हम नहि बुझलियै? करबै काम, या तऽ ओकरा घर नहिरा भेज देबै आ नहि तऽ या हमरा नौकरी दे ओकर बाप, आ नहि तऽ दुनिये से ओकरा खत्म कऽ देबै, दुनिये देखियौ खत्म। बौआ हे, एना नहि करू, ककरो देखबै, बेटी छै, देखबै। बुझलियै? चल ने। चाचा, कहाँ जाइ छी? गोर लागै छी। हाँ, खूब खुश रह। की तू कतऽ जाइ छह? घरे जाइ छियै, बाजार गेल छलियै। बाजार गेल छह? हाँ। हाँ। और सब घर पर सब ठीक ठाक छह हाँ, ने? ठीक है। अहाँ ठीक छियै ने? हमहूँ ठीक छी। की भेल? कहाँ किछु, हमरा कथी हैत? तऽ भन बनाय ले जाइ छियै। अरे ओ तऽ भन भनै छै। आब देखऽ, हाँ, हम बूढ़ भेलियै। हाँ। तऽ ककरो शादी बियाहके जे बात होइ छै तऽ हमरा लग अबै छै, 10 गाम घुमैत रहै छियै। हाँ। तऽ लोक हमरा कहै छै जे कतहु बियाह करा दिअ, तऽ हम तऽ बियाह करा दै छियै। हम तऽ बुझै छियै कि भाय चलऽ ककरो बियाह करा दै छियै, धर्मक काज छै। हँ, हमरा फल मिलत, ओकरो कल्याण भए जेतै। हाँ, ई तऽ बात सही है। ककरो कोइ भलाई करै छै। ऐं? ताले अगुआ नहि पड़े तऽ थोड़ी शादी होइ छै? नहि होइ। आब ओ मंगलाके जे बियाह हम करेलियै तऽ पहिने कहि देने छलियै आ कि कनियाके ई अवगुण छै, कने नेंगरा कऽ चलै छै। अरे नेंगराइए कऽ चलै छै ने, गुण सबटा भरल छै। आ से ओकर साउस जे छै ओ मंगली मंगली, ओ हमरा रास्ता पर घेर कऽ जे बेज्जत केलका कनिया, आइ तक एते गोरेके बियाह करेलियै, कमसँ कम 100 से ऊपर बियाह करेने हेबै, कतहु बेजती नहि भेल छलै, कतहु बेजती नहि भेल छलै। किया अहाँ अगुआ पड़ै छियै? किया बियाह शादी करबै छियै? नहि पड़ू। अइ रे बा, आब तोरे यदि बेटा रहतऽ ऐं, आ ओकरामे कनि अवगुण रहतै तऽ झाँपि पोति कऽ बियाह तऽ लोक कराबिते छै ने, ऐं? ओ तऽ बुझलियै, तऽ ओ जे नहि बुझतै बेटा की करबै कतहु अहाँ? भागि जेतै कोनो दोसर छौड़ी मौगीके लऽ कऽ, ताहिसँ तऽ नीक छै ने जे कनिया करा। अब एक रति टांगे टेढ़ छै ने। की भऽ गेलै? ऐं, की भऽ गेलै? आ काज सबटा अब ई सब काम नहि करब, ऐं? छोड़ आ दहु। से जे हमरा बेज्जत केलक ये बुढ़ारीमे, हैं, एकरा कहै जे तोरा एकोटा धिया पुता नहि हेतौ। किया नहि होतै ऐं? धिया पुता? आब एकर बियाह के लिए नीक कनिया छै, एकरा से कनि खरहर कनिया छै, हैं? आ जन्मासूत सेहो हुअ वाला छै। ओकरा देह जरै छै। आ ओकरा देह जरै छै। हाँ, ई सब बात सही। नहि करबै ई सब काम, करू, छोड़ दियौ। बाप रे बा, कहू तऽ आब हम सन्यासे लऽ लेब, ककरो एहि सब बियाह शादीमे नहि पड़ब। चल रे छुरछुरी। देखियौ, सुतल छी महारानी। बाप रे बाप, सोझ पुतोह रहितियै तऽ एहने अंगना घर हमर रहितियै। ई नेगरी घर में पलंग पर सुतल छै। गा नेगरी, बाहर आ गा, धोचिया देखै छौ? आ घर में जे घुसबै तऽ बाप रे, पलंग पर सुता के का नीक जकाँ ससारबै। आँय, की कर छलै? खा के सुतल छलियै महारानी? आँय, सुतल छलियै ने? नहीं माय। आगे बाप, लाज नहीं होइ छौ? बाप सकार लौ हमरा बेटा के जे सरकारी नौकरी लगवा देब, हमरा नेंगरी बेटी से बियाह कऽ लेब तऽ। आँय, झाँप झाँप के तोप के कहुना कऽ के तोरा घर के पुतोह हम बना लेली, हमरा बेटा के आइ तक ले नौकरी नहीं भेटलौ हँ। अच्छा, तो तोहर बाप पता नहीं करऽ की चाही छौ, चाही की रहल छौ से बाज नेंगरी ना, तू कहिया देख चाहै छौ की? देखियौ, हम तऽ कहलियै अपना बाबूके, तऽ कहलकै कि जे सीट नहि छै खाली। एक बेर कहलियै तऽ कहलकै वैकेंसीए नहि निकललै। ओ हमरा बेटा के नौकरी ला सीट नहीं खाली छै आ धोची नेंगरी के, नेंगरी के रखल हमर बेटा खाली रहै। गे, बड़ा बुद्धि लगल कौ बाप तोरा। गे नेंगरी, तोर बाप बुद्धि बदल गेले हो गे। केना नहीं ओकरा मुंह में हगवा देबू ककरो से? आ केना नहीं ओकरा मोछ पर मुत देबौ? हाँ, हमरा बेटा के सर्विस सरकार के नहीं देलकौ आ नेंगरी बेटी हमरा सुंदर का बेटा के माथा पर ठास देलक। तू एना नहीं मानबे, तू एना नहीं मानबे, तो नहीं रहबही नहीं। संताप हम टाइए दै छी नीक जकाँ, तो चलि जेबे, संताप टरि जेतै, कियाकि तो रहबे हमरा बेटा के दोसर बियाह नहीं होत। देखियौ माय, तो जब तक रहबे नहीं होत आ तो मरि जेबही ना तऽ समझब करेजा में मुक्का मार लेब कि ना हमरा बेटा के सर्विस भेटल तऽ नेंगरी बह नहीं या। आइ छोड़ाबै छौ, आइ तोहर अंत कऽ दै छियौ। नहि माय, हम कल जोड़े छी एहिमे हमर कोन कसूर? हमर कल नहीं जोर हमर कोन कसूर? अखनो मौका छौ। एते दिन समझलियो नहीं बुझलही तो हाँ? बाप तोहर कते बड़का चीज करने रहो। हम कहबे नहीं करबै सर्विस। बापके। हमरा हाथ के सरकारी तऽ नहि नौकरी। छै। हमरा हाथ के तऽ बात एते पाई दितियौ ना तैयो बियाह नहीं करतियौ तोरा से अपना बेटा के, लेकिन धन सर्विस से करने रहा जे नेंगरी के हम उठा के ल अइली अपना घर में पुतोह बना के। लेकिन बा एते तेजी देखलकौ, ऊ की सोचलकौ हाँ कि बियाह होला के बाद धिया लेके करवा की तू हाँ नौकरी नहीं लगता आ तो हम नेंगरी हमरा घर के पुतोह रहबे हाँ हमर वंश खराब करबे तो आबे वाला वंश हमर खराब हो जात तोरा चलते हाँ एना नहीं छोड़बो तोरा, तोरा खाए भर देबो नीचे दस रोटांग तोड़ देबो। आई आबै आबै छौ ना आई आबै बुझै छै के एना नहीं जब तू मर जेबही ना तो नहीं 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 रोज रोज के डरामा, रोज रोज के डरामा। हाँ आब तोहर अगुआ जे छै उ बियाह करै ले छै से कहै छै कि आ सर्विस दैया, सर्विस दैया, बियाह तऽ भऽ गेल। बेवकूफ ये हमरा हमरा बेटा के माथ पर लिखल छै कि हम बुड़बक छी, बेवकूफ छी। हाँ दोसर सास नहीं छी हम, हमरा डरे हमर सै छुल छुल मुतै छै, हमरा बिना इजाजत के बाथरूम में नहीं ढुकै छै, हमरा बिना इजाजत के एगो निवाला उ मुंह में नहीं रखै छै। तू तू की बुझै छै नेंगरी? तोरा बेटा के सर्विस में बिगाड़ले हा त तू तोहर में आ तोहर बाप सब तू सबसे बड़का काम त तोरे छी। तोरा पिट्ठी चौड़ा, पिट्ठी चौड़ा कर ए बेटा। हाँ सब दिन के कीर्तन से अच्छा छै उ एके बेर झाल बजा दहु बस भ गेलै। एना नहीं होत। मार नहीं मार नहीं मार नहीं मार भी तो ना एकरा तरप तरप के तरपा तरपा के जान लेके है कान। आई नेंगरी के की करै छी? जिंदा खड़ा कर के गाड़ देबै। चल चल उठ उठ चल नेंगरी उठ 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 नेंगरी उठला तो गए चल उठ चल उठ नेंगरी टेंगरी उठ तोरा तोरा ही ना छोड़ देबो। टेंगरी उठ ना गे। चल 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 अब एकरा पकड़ै छियै तू खड़ा कर खड़ा कर खड़ा कर एकरा धर ले। खड़ा कर ना खड़ा कर जल्दी खड़ा खड़ा कर कौन खड़ा जिंदा कर दे जिंदा ना जिंदा तोरा तरपा तरपा के गाड़ में जिंदा दफने बो जिंदा खड़ा कर। नहीं किछु बिगाड़ लिया और का। नहीं बिगाड़ ले तोहर बाप बिगाड़ने छौ, कर देबो कर देबो। काट के नहीं गाड़बे एकरा जिंदा गाड़बे इहे में ओना के मर जेते खद्धा में। एकरा ही में दफना देनी चल चल खोल आई एकरा जिंदा दफना। फैल से खद्धा खोल फैल से नहीं छोड़ दिया छोड़ देबो। तोहर ई हासा देखला के बाद ना बहुत बेटी वाला झूठ बाज के बेटी के बियाह करना बंद कर दे। हम किछु नहीं कैली छोड़ दिए।